खाउ हम फाट ले ले मलिकाइ न उतै चलि आबै है रे देखै छियै फाट ले ले दौड़ के चलि एतै। हाय, ई तऽ धान कसे है जाइ छै अपन माय कहि देले गय माय गय मर गेली गय। कथी भेलौ रौ? अरे काकी धान उठा के देबे तू तऽ खाली मोबाइले पर रहै छी 24 घंटा। चलता। ना पाइ के पूरा धान समेट चलता लेलको। उठबै ला चलता। सोना गय लेकिन आया तू पूरा धान समेट लेलको। हम सुति रहै छै तब वएह तेरी मेरी करे है धान फाटले नहि है। उठल उठल धान। चल। ए, ए, उठलतै नहि। फाटि ले फाटि ले। फाट नहि जाबियै उठाबो नहि। नहि नहि छोड़। भरि रहै छै सुतल पलंग पर टांग देबै कहै छै, ई आई काकी के नहि सकत फाटि कऽ फाटि कऽ। चल इहो पर आइयो आइयो ई पर आइयो। नहि तऽ ए, उठा ले तऽ फाटबै, अथी कैसे करबै? तू अपने दू आदमी मिला ले जो अपन ए लौबै। ए देखियौ तऽ लिअ, ठीक है, दू तू अपन दू गोरा पहिले के अपन के बारे। ए, चुप रह रे, तू कथी लए बजै छी बीच में? बोलतै नहि। हमरा दुनू कोइ में होय तऽ अहाँ अपना बेटा के हँसि लेबै तऽ नहि हमरा हैत। बेटा नहि बोलतै हमरा। बेटा कतेक बजत ये? हिस्सा हमरे मम्मी, ले ले केना नहि, खा नहि, हिस्सा के बड़का बेटा ले बड़का वाला बड़का वाला। हँ ले तू अपने छोटका डालो। वाला। नहि। बड़का बड़ा नहीं रे ओनी जो छोटी वाला। सुन ना। बराबर को ले देखी बराबर तू को एक पैक करे छी कि ना? तू एक पैक करे छी कि ना? त्याग केने छै ते हाँ, चले ने। हमरा खोल के जाम ले। बोरा के बजाबियो कि कथी करबी? हाँ। देखियो बजबै के कोनो जरूरी नहीं। हाँ, हाँ, अपना दुनू को में मिल जेबै तऽ दोसर को कथी हाँ, करतै? तऽ दोसरो कोई आबि के तऽ बराबरे ने हिस्सा हाँ, तऽ तू करतै। जीत, रे बौआ, सुधी बात करे हम आइ ले तऽ ओहिमे बेसी है तऽ एहिमे धरलू ना रह। ना तऽ हम दू माय दिनो छियै कि ना तू असगर छी खेबही। आइ तऽ दू दू माय दिन जी तऽ काम करे बेर में रहै छै पलंगड़ी में सुतल आ नहि बेर में लेकिन बेसी चाही नहि। हम को ले लियो। फाट एकरा। लिअ, अपने हम सब को फाटि ले लिअ, लियो। हम नहि बुझै हम छी। को लिया के गए दे में गए हम को लिया के रे, गए रे, रे तो भैया ले ले लिया के कि घर में चली सुतल हो अंघार मत भैया ले तू अपन। हां को लिया के जो बेसी तू बुझै छी। हम तू अपन को फाट ले लिया। उठा, फाट छोड़ दे ले। हम ही लेबै। हाँ तू ई लगी। सब में रे हाँ। सब में तो ई रोज भी हाँ, कर ले। लिया। एक रंग तो भऽ एक गेल। रंग भेल है। एक रंग भेलै। एक रंग भऽ गेल। लियो तो बोलबै पड़तै बात पर बोलबै पड़तै। बोला जो के जो। ए मुखिया के बोला के लाके जो बोला के जो मुखिया के बोला के लाके। ले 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 हटा भऽ गेलौ एकटा तू। नहीं नहीं हम नहीं मानब नहीं मानब हम कहली मिल जेतै एकरा में मिल जेतै लेकिन नहीं मिले वाला। बोल में कथी गए ना अपन धान बोल अपन धान बोल। जो मुखिया के बोला के लाके जो नहीं, गाँव दो। नहीं दो नहीं हम नहीं मानबो नहीं मानबो रे नहीं मानबो राख दियो ओनी राखू जाओ। गई मेरे लिए उठा ना गए। नहीं उठा नहीं उठा नहीं जो मुखिया के बोला बोला मुखिया के ले, बोला के ले, लाके। हमें तो कोन काम तू जो जो। ए, अच्छा ले ओ ले ले, तो उठाओ, बजा के के आइन घर। दही। हम तो धिया पुता खेलेगा। दबा ले उठा। जो आइन दही आइन दही बजा के उ कहै हो तऽ आइन दही ना उ। आज चले जो आज दिन के बाद हाँ नहीं जई है। बाप ने मोया में नहीं जबे। हाँ नहीं जई है जो आइन दही बजा हां के। देखो नहीं है। हाँ देखै छियै हम जे ठाढ़ छै जो मुखिया के बजा के लागल। मुखिया जी आ घर है। तऽ कथी करियो हम एते रहियौ? ई हमर काकी है ई हमर माय है। तऽ कथी हम गोर लागियै? नहीं हमर काकी नहीं। हँ। दू बोरा धान हाँ। उठा के रखल बेच गो। लेलकौ? नहीं चोरा के उठा लेगो। हाँ। अरे रखल गो हम उठ के नहीं। तऽ तूहू चोरा ले दही। पहिने बात तऽ बुझ मुखिया छह तऽ पहिले बात बुझ ने धिया पुता ई बात नहीं बुझे ना मुखिया जी। हाँ, तो एक बात बोरा बुझ फट ना। के यहाँ धान में कौन है बेसी कहूँ तो मुखिया जी। मुखिया जी कहीं जाइए फाड़ दियो ना। कथी फाड़ि दियौ? धान। तोहर नौकर छौ हम फाटे वाला? ए मुखिया छियै अहाँ आयल छियै फाटे ला तऽ फाटबै कि बना बात केला बजै छै ओकरा? हाँ तऽ तू सब पहिले की भेलै से बात बुझबै पहिले ने। यहाँ देख दूटा बोरा में ई उठौने छलै। हाँ। चोरा के चोरा के घुम चोरा के। चोरा के उठौने छलै तऽ एकटा के बोरा फाटि गेलै बीच में। चोरा के उठौने छलियै? हाँ। भरि दिना सुतल रह तू आ तू रहै छ मोबाइल में व्यस्त। तू सुतल रही गो, पलंगड़ी में तू सुतल रही, सुतल। हमर मम्मी आ जान लाल कहि चार देले गो। उठा के धर लिए तऽ चल नी भऽ गेलियै। हमर मम्मी के ना धान पानि कीन पिला के दे लाबै ई छै जान तब ने बड़ा कोनो बच्चा काम में दिल उसनै वाला काम रहै छै हम सुति रहै नहि छियै तऽ हम चोरा सुति के रहै छलियै तऽ हाँ। चोर नी भऽ अच्छा, गेलियै। लिअ, पलंगड़ी में फाटू। सुतल हाँ, छलै तू तऽ नहि मुखिया भऽ जी, गेलियै। बात छोड़ि दियौ बात के वैल्यू नहि करू लिअ अहाँ हाँ। फाटू केना करबै से। ए हाँ। तोरा सबके बात बुझि गेलियौ हम। हाँ। मतलब एगो काम चोर छा एगो तू काम चोर छा उ काम करे। केना चोर छियै हम दै छियै कमा के हाँ। नहि उसनै है। हां ई काम करे ई काम चोर है। ए, हम काम चोर एकरा हम ही पैसा पलंग के तनी में तबाह। हम ही कर मतलब सुन रे मतलब उ उठबै छलै कि ने? हां चोर भैया। आ तोहर माय छलो अंगना में। हम मम्मी आइले पानि पिए। ए पानि पियला मतलब हाँ। काम चोर चोर भेलौ कि ने तऽ? ए मुखिया खाली बाते ना। करबै है फाटू ना मुखिया केना जी। करबै से? हाँ। फाटू ना अहाँ। हाँ, देखी। काम करे कि ना करे पानि पी जाए के जाए। अच्छा काम छोड़ चोर। ना केहनो करे अहाँ फाटू पहिले धान। अच्छा ठीक है, बाटी लगे फटेते। हां, फाटू ना बाटी लग। आइया ए बाटी खाइ। हां, फाटू केना। अइ ले, एक बाटी एनहर, एक बाटी ओनहर, एक बाटी हमर। हां, पहिले फाटू ना। अहाँ फाटे ले आयल छै कि हमरा ले आबै छियै, धान चोरबै ले आबै छियै? देखै नहि, बाटी पहिले देख। हां। सही बराबर फाटि दै छियै हम। हां, फाटो ना तऽ। ए, तू कैला अथी करै छी? कहे हमरा चोर दे एकर बेटा, तऽ अखन तऽ 10 गो 2 गोरा के सामने में चोरबै लग। नहि, ए, चोर उठबै है। सुना, उठबै सुना, है। सुना। मुखिया जी, अरे ई चुप। उठा के के ऊपर फाटबै। नहि नहि नहि, ओना नहि हेतै। तब छोड़ फाटू दो। ना तऽ। ए मुखिया। मुखिया जी। ए, ई भेला तोहर, ई भेलै ओकर। हां। एना के तऽ तऽ केना फाटने हेतै? रहियै, लेकिन कम बेसी है ने ओ। नहीं मानबै। तऽ नहीं बेसी है मानबै। ओ। नहीं मानबै। तोरा नहि मानना छै, हटाउ। कथी हमर एक मुखिया कहतै? है कि कथी है? फाटे ले आबै। ए। ले ले फाटो। ले फाटो, फाटो ना है। ए, सुना सुना। हाँ। बाटी बाटी लगे फाटि दै छियै। हाँ। रुक। हां, फाटो। ई ई एक एक ठाम राख दे। हां, राख। ई भेला तऽ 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 हां हां। एक बाटी। ई वाला हमर। अरे चुप न। हां। हट न। ई भेला एक बाटी। हां। आ ई भेलै हां। एक बाटी। आय हो मुखिया, ई कैला फाटला? हम दुइये दियादनी छै तऽ उ फाट कैला बेसी एलै? देखो, हाँ। तोहर नौकर नहीं छियै हम सब जे फ्री में फाड़ि देबो। हमरो एक फाट नहीं होना चाहिए। बुझि गेलियै, आब हम नहीं बोलबै के है ई एहन ए। मुखिया के बोला के लऽ देबै। मार मुखिया ए। के। बुझि गेलियै, अपने दुनू कोइ में मिल जेबै। जा जा जा। मार मुखिया के। ए। जा। ए, मारे मारे के छला तऽ केना बोललो हमरा? ए, बोलबै ने एलियै जे हमरा सबके झगड़ा होय। मुखिया जी, हमार अपने दुनू के फाटि लेबै। झगड़ा होय है तऽ तऽ फाटै। फाड़ि आधा आधा के फाड़ि देतै जे हमरा मन भरि जेतै। हँ, आइ मुखिया के रे तऽ बिलटौआ सरिया के मुखिया फाड़ि। है। आ ई अपनो हिस्सा लगौते, दोसर के आनि के अपनो दोसरो के धो अपन धान में दोसरो हाँ, के धो। सुना सुना सुना। हां, कथी तू सुनो? सब बुझि गेल अपन बात। देखो, आब हम कहै छियै, हम कैला ई केलियै? हाँ। तोरा सबके सहज तरीका से बुझबै ला। अपना में जे मिलल नहीं रहता, मेल नहीं रहता, तऽ दोसर आबि के फायदा उठौता चूना लगा के। आब नहि बोलबै हम सब, आब अपने हाँ, मिल जेबै। घर बरू में कनि बेसिए उ लऽ लेतै तऽ अपने घर में जा। रहबै। हाँ। मुखिया, हम अहाँ से नहि फटबै। जाउ, उठू एजा। फेरो निकलो धर जा। दीही। निकलो एजा से। ले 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 ला अदला जाउ ना। अदला इला। ले, ले, ले ले फाटि ले, ले ले, ले फाटि ले, गिला। ले, अपना में ले। ले मुखिया। अच्छा ठीक है। देखिए। तू ही बेच लऽ ले, हम देखिए ना। दोसर काम नहीं जेबै, दोसर के बराबर फटबै, एक कटौती आइबै, एक कटौती आइबै। छोड़ दे, छोड़ दे। मौका के फायदा लोग के नहीं उठवा देबै। नहीं, ले, अपने घर में ले कनी। बोले करी काट तू ले बेसी लऽ ले। ले, झगड़ा नहीं कर। ले ले ले। चिपका जा पे आ ना एक। आब आइ दिन से, आइ दिन से नहि ककरो बोलाब, नहि कुछो। अपने में जे सामान रहतो बंटवारा कर लिहे, भऽ गेलै। ओते धान तऽ बेसी लऽ तो जैतियै। नहि, आब तू अपने घर में न रहि जेता कोई। मुखिया अहीं के लऽ मुँह में लैत कान है चूना अहीं लऽ लाल के। लैतियै तऽ अपने घर में रहितियै ना। ओ ओकरा ओ मुखिया के दै लए जाओ। से बात है। चूना लाल मुखिया है। हाँ, और कान गड़ आ, सकता है, तीन ठना गड़ दोकान। कट ले लोग के, छोड़ दे। ए कान पट कसा है कहां है? हाँ, छोड़ दही। चल अपना तो बहु बेटी के हाँ। पाले लेल वो ना करे, मुखिया बनल है। चल पानी पे चल, चल काकी चल।